बहु बिना काय कटै छी नीक न लागैया बहु बिना काय कटै छी नीक न लागैया आ भोरे से चूल्ही धनका रहल छी आ धान नहि खौलैया अरे भोरे से चूल्ही धनका रहल छी आ धान नहि खौलैया भोरे से चूल्ही में आँच दऽ रहल छियै दऽ रहल छियै अखन तक देखक नहि आँच ताव मारि रहल छै नहि आधान खौल रहल छै आँय की करू आइ देखहक आइ हमर कनिया सबेर सकाल टिंगा बिदोर फुलबरिया चलि गेलै आ सबटा घरके काज काज राज काज हमरे करे पड़ैया की करू किछु समझमे नहि आबैया आँय लोक सब कहैत रहैया मौसमात भऽ गेला दोसर बियाह कऽ ले दोसर बियाह कऽ ले रौ भाई एगो बहु तऽ टिकबे नहि कयल आँय आ दोसर बहु केना करी की करी कने तो के मर्दाबा भऽ कऽ हैया चूल्ही धनका रहल छी हाँ, ताव मारलकै ताव मारलकै मौगी के काज मौगिए बुझै छै अरे कथी बनबै छथिन भाईजी ओ के कनिया लछतरपुर वाली हाँ ओ की के बनेबै देखै नहि छियै अदहन चढ़ेलियै एक जुगा आ नहि आँच लागै छै नीक से आ नहि अदहन खौल रहल छै ठीक से लाबथ ना हम आँच लगा दै छियै अहाँ हाँ आ देखियौ देखियौ अहाँ जे लगेबै तऽ अहाँके सएह नहि किछु कहत आय अरे आ ओ नहि तो यहाँ लगब हमर भाबो हम लगब अहाँके भैंसुर अरे बाबू भैंसुर लगती तऽ की होतै अब हिनका से आँच नहि लगै छनि तऽ हम लगा दै छियनि आ हिनकर भाई के बात ओ तऽ ड्यूटी करे गेलै ना ओ मंगला गेल ड्यूटी करे हाँ नहि छथिन घरे बुझहक ताहि दुआरे एलहुँ हमरा ओतऽ नहि हाँ वैसी हो पता है न भाईजी की नहि मन लगैत रहै छै घरमे बैठल बैठल मन उबिया जाइ छै हाँ से तऽ सही बात कहै छियै अरे कते देर लोक रहतै अंगना घरमे बैसल हाँ तऽ तैं कहले जाइ छै कनिका भाईजी के अगना कनिका बैठ के बोल बतिया लै छै तऽ नीक लगै छै नहि नहि बढ़िआँ करै छी बढ़िआँ करै छी की कहै छी हमरो मन करैत रहैया केकरो दूरा दरवाजा पर जाके कनिया मनिया से बतियाए लेकिन लोक सब देखत तऽ की कहतै ताना मारत आँय? ताहिके चलते बड़ा शर्मिंदा आबैत रहैया हमरा अपने की ओ, कहै छी अपने अरे तें नहि जाइ छी। हरथुन तऽ हम देखै छियनि कथी चढ़ेने छथिन एने आबथु ने किया तऽ हिन भैंसुर होथिन ने हमरा आ केना सटि कऽ बैठबै हम अरे सटि के बैसबो करै छी आ कहै छी केना बैसब वैसिए कहलियै बड़ा हँसै छी अहाँ आइ आइ कहलियै ना माछ मछली नहि लाबै छथुन माछ मछली हाँ की कहै छी ये राइते तऽ बना के खेलियै रहु माछ छलै राइते आनने छलियै आधा किलो खेलियै अकेले लाल छलखिन हँ तऽ कहाँ एक बेर कहलखिन हमरा जे हम लायल छियै बुझह केना हम जैतहुँ कहै लए अहाँके सएह के हमरा डर होइत रहैया ई मोगिया सी नंबर के बोल बाहर निकल गेल हन आय हम काज पर गेली आइ काजो नहि लागल काज पर से ली घर कहली जाइ छी खाना पीना खायब आराम करब आ से अगना से लापता भऽ गेल मोगी कत्ता चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जाय आँय एहिके मतलब है कि रोजाना हम काज पर निकलैत हो आ मोगी निकलि जात हो अगना से आँय आ कतौ था पता नहीं है नहीं खाना पीना घर में बनने पूरा ओनाहिते चूल्ही चौका पड़ल है बसिए तसिए बर्तन बासन आइ जे धरा गेलै तऽ हम एकरा हर पाँच के हम नहीं तोड़ि देलियै तऽ हमरो नाम नहीं बुझे दोसर मर्दाबा हौ काका हाँ बौआ कहलियै कि हमरा कनिया के देखलहुँ हन घोघ तर तन्ने छलौ देखलियौ चुना लाल घर दिस जाय चूना लाल के घर दिस अरे तोरी बहिनी ओ तऽ भैंसुर लगते हो ओकरे जे दिस जाइ छलौ एकदम घोघ तानि के हमरा देखल तऽ और एकदम रेस में भागऽ लगल बाप रे बा एहिके मतलब है कि हम काज पर निकलि जात होबै तऽ चूना लाल भैया के अंगना में जाइत होते हैं आ जबकि ओ भैंसुर लगते ई भावो लगते हमर मौगी आ तब जाके ओकरा अंगना जाके की करे है कन बाप रे बा आइ हमरा पता चलल हन स्वाइत ओकर बहु मरि गेलै स्वाइत एक इहे चारि लक्षण एकर खराब के कारण ठीक छै काका तू जा ठीक छै बौआ जा जाइ तू छी। जा बाप रे बा आइ मोगिया के नहीं छोड़बै आँय ई भैंसुर अंगना में ई की करे ला जाय है का एहि के मतलब ई रोजाना जाइत होते हम काज पर निकलैत होबै ई रोजाना जाइत होते आइ छोड़बै नहीं आइ ओकरो हमरा मोगियो के दुनू के बढ़िया से हम थकुच देबै आ इहे डंटा से दिए ना तब तोड़ देबै हकारी कारी किसियों के असोहर लिए ढीलिए गोट गोट निकालि देब अहाँके आ गोट गोट निकालि देब अहाँके हेती अहाँके फीलिए गोट गोट निकालि देब अहाँके जे जा- भाबो बहुते सोरहल या ढील केहन बात बोले छथिन कथी फील होते बाप रे ढील कटैया नहि ताहिके दुआरे हिनका घरे चलि अबै छी हम ढील बुझियौ हेराबै। ए, हे, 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 रुकू रुकू रुकू। देखियौ देखियौ ढील मारे वाला दवाई किया ने लऽ आबै छी हाट पर से मर्दा के बज्जर खसक जाइ छै सब दिन बाजार आ कहै छै एगो ढील के पुड़िया ले लेबै दवाई के से नहि ले ले अबै छै ओ से बात है हाँ अगर अहाँके से नहि आनि दैया भाबो हाँ तऽ हमरा कहू हम तऽ जेबे करै छियै से हफ्ते हफ्ते जाइ छियै पेठिया तऽ हम नहि ने आबो हियै। हिनका केना कहियो भाबो भैंसुर वाला बात छै ने अरे छोड़ू ना हाँ, ओही के चलते भैंसुर भऽ कऽ ढील निकालि रहल छियै भाबो के ओहिमे नहि छुआइ छियै नहि नहि आ ओहिमे लाज नहि लागैया आ ढील के दबाइ आनि देब तऽ ओहिमे लाज लागत आँय, से तऽ सहिए कहै छथिन आँय, हमरा जे कुछो कम होइ छै तऽ हिनकरे कहै छी नहि आनि देबै ला तऽ तें ने कहै छी हाँ। हम परसू खुना हाट लगबे करतै तऽ हम जेबै तऽ अहाँ कहबै तऽ हम नहि देबनि हिनका 10 गो रुपया ले ले तू तोरी वाला के नहि तन पैसा किया यहाँ हमरा दे आँय, तऽ ओ नहि तो देखै छियै हमरा कोई खेनाहार है कुछो आँय, सुनत न तऽ एगो बात कहै कहै नहि छियै छै पेट नहि धी अथी, कहै छियनि की हिनका बाजार जैथुन ने तऽ एक बाइन लहठी ले ले अयथुन हमरा लए ओ एक बाइ लट हाँ। अच्छा निन्ने या आ निन्ने। अथी एगो लिपस्टिक ले हे लेथिन एकेटा याहे भावो छी जे हमरा ने कनि बैस के हँसि लै छी बाजि लै छी तऽ हमर मनके तसल्ली मिल जाइए नहि तऽ यार गाँव घरके मौगी सब कहाँ कोइ हमरा लग बैसैया तऽ आ हम- जेबो करै छी तऽ ओकर स्याह सब लुलुआ लैया हमरा कुत्ता सन के मुँह भऽ जाइया हमरा की कहै छी गे दाइ, देखथिन हम कहै आ छियै जे हमरा बहु नहि टिकलै तें ने आँय, हाँ से सिंगा तऽ सही। बिदर फुलबारिया चलि गेलै तें ने हमरा लोक सब नहि मोजर देने या हमहूँ केकरो अगना घर नहि जाइ छी एके गो हिनकरे घरे चलि आबै छै के खेता कोनो चीज लेबे के रहै छै ने ये भाबो हाँ ये कते मैल बैठ गेल ये बाँहि पर की कहियन हे झाम लऽ के नहि रगड़ै छियै बाँहि के नहि छै ने झाम हमरा घरे खाली साबुन लगाइ छै बस भऽ गेलै ए हमरा कहू ने हम झाम आनि के आ बढ़िया से सुंदर से रगड़ रगड़ के यहाँ के हम सबटा मैल छोड़ा देब तब बाजार से एगो ले लेथुन खरीद के नहीं नहीं यार जखन के सिया नहीं रह तऽ हमरे कल पर चलि आउ हाँ हाँ आ काल छेलेबै ड्यूटी जाते हम छेले उ खिजाने गेलै कि कहाँ छियै नहि छियै हम कते नीक छियै अहाँ भाबो आँय कते हंसमुख अहाँके चेहरा यऽ हाँ ओ तऽ मौगिया ई कोना में आके हाँ हाँ ही ही करे भैंसुर साथी हैं हम अगना में गेली खोजे ला तऽ अगना में नहीं छेले आ यहाँ पर बाड़ी में बैसल रुक मौगिया तोरा रुक ओ मैं तो बीन बजाऊंगा मैं तो तुझे बुलाऊंगा मेरे ढील राजा आना तू ना भाग जाना भाग जाना भाग जाना की कर छी रे मौगिया की कर छी आँय? की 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 तोरा खिखियाइ छै की की के तोरा खिखियाइ छै आँय? आँय? आ तोरा एको ती लाज शरम नहि होइया बेशर्मा बेला जा कहि के आँय? ई के लगता तोर भजाई लगता आँय? अपना उम्र के ख्याल नहीं कर छै इहे कारण तोहर बहु जे जहर मोहर खा के मरि गेलक आ दुनिया से चलि गेलक देख बौआ। इहे चाल चलन के कारण यहाँ यहाँ एहन उलहन उपरा में आँय? एहन ई बात के लगता भजाई लगता कि भावो लगता आँय? तेकरा तू पर ढील हेरै छै ओकर श्याम मरि गेल जे ढील हेरबह अरे एक राति बेचारी के ढील हेरे देलिए त की पति कहाँ कहीं एकरा त कनि कोला सब एकरा कनि कोला सब कनि कोला सब नहि होई कनि कोला सब तोरा किया तकलीफ होय तोरा किया तकलीफ होय देख ए बेचारी के कथी ला मारै छी आय कते हंसमुख चेहरा छै आउ बेचारी भऽ गेलै बेचारी हैं ई रोजाना हम काम पर निकले तो रोजाना एकरा के पड़े काम करे के चली त केना चले लिए फेर काम आइ हमरा नहीं लगलै आइ बुझा भगवान के तोरा सबके पाप देखाबे के छलै छप्पर फाड़ के निकले के छलै तें दुआरे कोई पाप ज्यादा दिन नहीं रहे पाप के घड़ा भरि जाए त अपने आप फूट जाए त से तोहर सबके घड़ा फूट गेल घड़ा फूट गेल के चेला चढ़बै छै रे रे बुझा दी आइ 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 चेला के चढ़बै छै रे? आइ तू बता भला चैला किया चोरते त दोसरे चोर पकड़ायल है आइ हमर बहु नहीं देखै छै एकरा साथे हाँ हाँ ही करे है अरे तोरी के हम्म? रे वही के लाज न होइ छै रे त आय देखा कखा है ए, एहिमे लाज करे के की बात है आँय? कहै नहि छै लाजे भावो भागे नहि आ ढिठवा ढिठगर भैंसुर छोड़े नहि से वाला बात छै रे वही के हट के रहै छै रे भाई सोचै नहि छै रे भाई तू सही बाप कहला। से हटतौ रे भाई सही कहला तू जे एकरे अगना दिसन जाइ छला देख अगना में गेलै त अगना में नहि छलै एतऽ पर बाड़ी में नुकायल छलै हाँ हाँ ही करे छलै रे भाई तोरा तऽ बहु नहि टिकै छै तोरा पर रे भाई बहुत कता से मरि गेलै उहे कारण है इहे चारि लक्षण के कारण ना चल आई तू घर अरे चल घर चल चल घर चल चल एकरो साथे हां हां कहले ना दियर दियर लगता बुढ़वा दियर लगता ससुर नहीं नहीं दियर लगता बुढ़वा हां कनी लाज होइ छै हां ही कहले हमरा एहिमे की गलती दै छै आँय? तोहर कनिया आबै हो हमरा अंगना हम बेला दियै तू यहाँ कह कल्याण आइ जे हम तोरा दरवाजा पर जेबौ तऽ तू हमरा बेला देबही मारि के ना सरवा नहीं गलती नहीं छोड़े सीधा गाड़ फाड़ देबो सरवा नहीं तमने की बुझरा छी रे बुझा ई बुढ़बा किया सरवा नहीं तमने गलती नहीं गांव के बुझा सोसाइटी के खराब कर रहल है का गांव समाज के बिगाड़ रहल है केकरो बहू के कोई अपनी सबसे पहले तकरा छोड़बे नहीं चल चल तू चल हे मगिया भैंस के मुँह के लाज न होइए हाँ एकरा कथी के लाज लगतै बेशर्मी के कथी के लाज लगतै कथी के लाज लगतै चल लाज भर के पानि में मरि जेबा बेसी लाज शरम होइ छै राजे कर देखी। लाठी देखा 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 बाप रे बाप देखा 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 नहि मारी चल तू चल नहि मारी चल देखा अखन तो भाई के इशारा दऽ छै बाप रे बाप एकरा हम आइ भूत मिर्गी हे बहिन चिटे किया एना करै छी बदमाशी रे हाय, चुप हाय, बात करै छ हाय, तू नहि अपना जुआनी में गलती करै छला हाय, तऽ हम एहने गलती काम करब हाय, रे। चुप कहिया तू हमरा पकड़ तोरा बारे में के केते ने हम अथी सुनने छिया सीधा गाड़ में लाठी दऽ के ठाढ़ कऽ देबै हाय। हम निकाल दे कर। बात करैया इएह सब जे अथी करैया दिमाग तोरी बहिन सब सब दिस से हमरे बात कहि के चलि गेल हाय आ केना नहि कहतै गलती रहतै तऽ कहतै नहि हाय जे ने काम करबै ओने ने लोक उलहन उपरा के सुनेतै आब अहेँ कहियौ ओ हमरा लगितै भावो आ हम लगै छलियै ओकरा भैंसुर आ तब देखलियै भावो भैंसुरके रिश्ताके केना गिलटा करैके लागल छलियै हम आँय आइयो ओनाहितो कहै छै भावो से एक लगा भैंसुरके हटिके रहैके चाही आ से देखियौ नहि भावोके लाज होइ छलै नहि भैंसुरके लाज होइ छलै आँय आ सटिके ओकर ढील हेरै छलियै आँय एना करैके चाही ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी जेहन गलती ओ मौगी आ हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि अरे जे रिश्ता रहए ओहि रिश्ताके बरकरार चलै दियौ आँय भावो भैंसुरके रिश्ता रहए तऽ ओहि भावो भैंसुरके रिश्ताके निभैयौ आँय ई नहि कि हमरा आर जकाँ गलती अहूँ सब करै लगल एहन गलती नहि करब।